जल्दी से चाह बनाबऽ ना, हम जायब खेत खरियान। आइयो माय, देखे नहीं छी जे गैस पर ही चाय चढ़ल आ ओहिमे हम ढुकि जइयै। आइ हे, तोरा पता छौ ना से हम एहि बेर के चाय पिए छी। कखनी जबै हम वन में, घास कखनी आनबो? आय ये भ गेलै, भाषण नहीं करू, खद कही चाय। चाव रहती ओनी ओनी छिट। कतऽ जाइ छियै इमहर? कहाँ कतौ जाइ छियै? हरदम तऽ टोकत रहतो जाइ के टाइम में। पुछियो ना कतऽ जाइयो बेटी। हाय छौड़ी, तोरा कहने हम कथी पूछे छौ गे? आबै छियै कनी साथी के घर से कापी ले के। कापी लिए जाइ छै तऽ कहि देती तऽ तोरा कथी बजे तू गे? हमरा कैला कुछो कहत, फिरी खोजिए बेटी। गे भौजी, बेसी बकबक नहीं कर, हमर माई कुछो नहीं कहै छै, तू बड़ बोलै छी। जाओ जाओ, काम धंधा तो सोहाय ना हबा, पढ़ाई के बहाना रहै छी बजैत। बर्तन भाड़ा मैं दीथी तऽ नहि होतौ। हम कैला माजब? बाप रे बाप, ई तऽ तार पर चढ़ल रहै छै ई छौड़ी। हे, की करबो, धिया पुता है, ला हम ही कऽ दै छी। हाँ ये माय, धिया पुता है, ससुरो में जब बेटी बसा जात ना तब ससुरो के आदमी कहते है धिया पुता कनिया है, कैला कुछो कहबै त तखन जे गार बात सुने ना तब पता चलत। तो ओकरा से मुंह लगेबो तऽ बढ़िया बात होतो। हाँ, अखन कोनो चीज हमरा नहीं होइत रहे कल त केना के मतारी हे संस्कार नहीं छो, ई नहीं सिखैने छो, उ नहीं सिखैने छो, हमरा केना जे तेना त हम बेटी के दोसर घर में जाय त कहत नहीं। हाँ तो ओकरा प्यार से सिखाबो ना, ओना बात से नहीं सीखतो। त अहाँ हमरा प्यार से कहियो कहै छी कोनो चीज? तो ओहने दुलार उलार करबो ना तब सीख ला ना घर में से कप छानि दै छी चाय। ला ना ल। जरी है। ये ये नहीं ते चाउर रहे छ छिटने। ये एते काम करी छी तैयो बुढ़िया के आँख में पानि नहीं है, लेकिन जुआन बेटी कोनो धंधा नहीं करी है तो बुढ़िया के कहाँ देखाई जे हमर बेटी धंधा कार नहीं करी। अब दुनू मतारी बेटी पेड़ के धैने एगो टहल नहीं करऽ चाहैत रहै। गई गई हमर ननद के कोई छियाबेला ते नमहानाबो नहीं दै है। जहिया जे कुमार जे रहै छल तऽ हमरा एगो काम नहीं कर दै छल। आनु ने भौजी, ई कऽ दै छी, ई कऽ दै छी। आ जहिया से जे बियाह जे भेल हमरा ननद के तऽ हमरा सपना लगा देलखिन। अकेले कथी करू आब? जे लिखल हमरा दिन कत्ती घर रहबे करते। आ बियाह शादी होते सब अपना अपना घर जैते ने। मरनी। हाँ भौजी, कथी कहै छियै? एने कतऽ जाइ छियै? साथी के घर जाइ छियै। आइए अहाँके घर कोनो काम नहि ने रहै हबा? कैला घर के काम काज हम बैठने छियै से हम पढ़ै छियै, नहीं देखै छियै? हम देखै छी कति अहाँ पढ़ै छियै, कति लिखै छियै। से अहाँके भौजी कथी कहैत रहै बा? से हमर ननद एगो काम नहि कऽ दै, खाइ से अपन छे पानी धोई तकला नहि कऽ दैत रहै छियै। कि हमर भौजी ना बात बजै छलो और कथी कथी बाजै छलो कह तऽ? उ तऽ बड़ जना से नीक छै, से घर के सब काम काज हमही करै छियै आ बोलै छै काम नहि करै छियै। हमहूँ देखै छियै कते काम करी हब। एक बेर जब भौजी जब कहैत रहे अहाँके माय कहैत रहे मरनी ई काम कऽ ले तऽ अहाँ सीधा गारि पढ़ि दैत रहे, झनै के बजैत रहे छियै। गे भौजी, तू देखली से तू तऽ अपन घर में रहै छी, हमर घर के जानकारी अहाँ के केना के पता चल जाइ छलै कह तऽ? केना जानकारी भेटी है? कतौ के बात कतौ छपल रही है? टोला में हम नहीं रहै छी से। हम तऽ घर के कुछ कामे काज नहीं करै छियै। देखै छी ने कते हाई फाई में छी अहाँ, काम करे वाला छी। अहाँ के जे बियाह जे होइत ने तऽ अहाँ के घर वाला छोड़ देत, एगो काम करे पड़ी, खाना बनाए पड़ी, साँझ के खियाबे पड़ी। चुपू भौजी, बेसी बोली ना। आई हम कहाँ जे बजै मुंह में छी? आबै छै बड़ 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 कह दै छै, भए गेलो। अपन घर के देख ना, लोग के घर के कथी ताकै छी? ये मरनी, कोई हमरा नाम के परतर करबै? हमर नहीं नहीं, हमरा ला भगवान छलै भगवान। एगो कोनो चीज कहै छलै नहीं फटाक सानी कह दै छलै, एगो काम नहीं कर दै छलै हमरा। भगवान से तो पूज ना ओकरा, कैला लोग के बुराई करते रहै छी? अपन घर में देख, हमर घर के बात नहीं कर, बुझली ना? हम जे छी बड़ ठीक छी। जाओ ने से बेकार। जाओ। यहाँ के टोक देले, निमन बात के त छेद लगे वहां हाँ, के। वही बात बेकार है, अहाँ से बदिया बात करलिए। हे त जाओ ना ता। अहाँ जाओ ना। हमरा से घास बेसी कर बोलै छी। नौटी नी त दुनिया के नौटी नी है। बाव बाव बुझाय बियाह शादी होते बुझाय सास ससुर के दिन रात पीट के मारती मत। अभी जोर जुआन है लोग, लोग काम धंधा करे सीखी है त बाद में लोग के काम दे है। हमरा सुन के मतार कते बढ़िया छले से जत कहै छले तत कोनो काम करे छले। एगो कहै छले खाना बनोगे बेटी त फटाक से खाना बना दै छले। आ की अनुभव गेलै ओ छनर पड़ल दीदी के त पेड़ के राख देत होती जी। कते टाइम भऽ गेलै एकर? एक दिन के आदत इहो नहीं है, सब दिन ओतबे उ कामे कऽ लिए। टाइम दऽ दी है, अपन टाइम पर नहीं अबी। हम लै छी आबि के बोले वेटिंग कऽ लेत आ ई नहीं अबी है तऽ बजबे नहीं हम कलबे कतबो बजा लो। चलू आ, हम एलिए। हम जानै छी अहाँ कैला रुसल छी। जानै छी तऽ की कऽ लेब? सब दिन अहाँके ओतबे हब ने। सॉरी। लेट कऽ दै छी आ तब कहै छी सॉरी। सॉरी कहलिए तऽ रास्ता में एगो भाभी मिलल छलै तऽ ओकरे जरे बतियाइ छलियै। अहाँके एके गो भाभी हब से एक दर्जन भाभी हब तऽ ओकरे से बतियैती, हमरा केला टाइम दऽ देलियै? आइ कहै छी भाभी से बतियाइ में तऽ लेट भऽ गेलियै, कहियो कहै छी हमर मम्मीए नहि आबऽ देलक। साचो कहै छी, भाभी मिल गेलै रास्ता में, कैला तोरा हमर पे विश्वास नहीं छौ से? आब कहू। बुझली तोहर बात हम तो। टाइम कते भऽ गेलै? आब ओते टाइम भेला के कारण से आब कतऽ जेबै? कतऽ जेबी घूमऽ? तऽ बुझलियै तऽ लेट भऽ गेल, चल न कतौ घूमे ला। रे सिद्धांत रे, रे ई कलवा छोरा है रे। हाँ। अरे सारे केते बढ़िया छोरी जरे बात करी रे, के है उ रे? दो मर्दे, तू तो केकरो नहीं चिन्हे छा। हाँ, तोरा नहीं मालूम छौ कलवा के गर्लफ्रेंड है। अरे बा, अरे वो कलवा छोरा के गर्लफ्रेंड रे। सार तो पूरे हीरोइनी जका लगी रे। अरे हाँ। ये अपना सब जोरे नहीं बात करती छोरी, गजब है, लेकिन गजब है सार, देखे छी तो मन करी देखते के देखते रहती। हाँ भैया, वो तो सही बात कहै छ। चल ना त आब गर्लफ्रेंड वो कर है त अपना सब कैला के टाइम बिताबै छै आ देख के चल चल। सुना, तू ना एक आध के झगड़ा लगा दो, ई सार बहुते दोसर दोसर चेंज करैत रही। झगड़ा लगा दिए? हाँ। रे बा रे, ओकरा हम झगड़ा लगा के त हमरा कथी मिलत रे? तू बाजी धरा, तोरा हम पैसा देबो, ओकरा छोड़ा देबो त। जे न दे। हाँ, तू लगा दो, जे करबा से कर। ओकरा दुनू के झगड़ा लगा देबी त पार्टी देबी? बढ़िया वाला। कते रुपया के बाजी? धरा ना 5000 के। बौआ फंस जेबे। तू लगबा त पहले। ले। हाँ। 5000 के भेलो। हाँ। देख हम झगड़ा लगा देबो। हाँ। आ सार जे नहीं देले तो सीधे हाँ तक सार पेटे पचका देबो। विश्वास नहीं छो, एडवांस दिया? नहीं, एडवांस। हाँ। नहीं, ला एडवांस। पहले ला ला ला। दो भैया, पहले करो ना काम। कहे जे माई मर जाए। क्रिया ला। क्रिया? क्रिया। आ सार देखी हमर कमाल न लगा देली झगड़ा ना। हाँ। तो हमरा नाम तू असगरवा न कहिए, हमरा तू कुत्ता कहिए। हाँ ला। सुनो भैया, ओया हम नहीं जेबो। कैला? तू बात बुझा ना, ओया फिर बाजी छौ लगने त बढ़िया लगे। ए हो रे, दू कोई के देखती तो लाजा जेती। लजा जेती, भाग जेतो। एना कर, हम नुका के देखै छियो गाछी के जड़ में से, आ तू जा अकेले। सार तू भगिए ना। और तोरे आगा में रहबा, खाली ओकरा से कहियो नहीं तू अकेले जा ले। ठीक है, तू देख। ला। देखी तू हमर कमाल। होते ला। नहीं होता है। यो अहूँ के नहीं बड हंसी लगी है। तऽ बाते अहाँ एनाहिए करै छी तऽ हँसी नहि लागतै? देखो ठीक है, अहाँ के हम खियाएब पानी पूरी खियाएब, पिज्जा खियाएब, सब कुछ खियाएब। एना रे। भैया ठीक है। खाली सुन ना। भैया से बात कर ली छी। ये बना ना। अरे ई के हो? के ओही से तोरा मतलब हो? नहीं नहीं, कह ना के हो से। ओ हमर गर्लफ्रेंड है। ई तोहर गर्लफ्रेंड रे? हाँ। ए एक बात कहियो? हाँ कहो ना भैया। आ छोड़, नहीं कहबो, जो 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 बा जो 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 ए जो ना बात कर ग ना, नहीं कोन जाय छी। ला जा। जा। घर लके ना। ए भैया से। ए कलुआ। हाँ। आ ओकरा छोड़ देली? ओ केकरा? अरे तोरी के, अरे वही दिन तो हमरा ढवा देले त हम चौक पर से आन देली मिनरल वाटर के बोतल, जूस के बोतल, वही लड़की के। लड़की? कोन लड़की के बात करै छो? हाँ। ये कोनो लड़की के बात नहीं कही, झूठ बोली हबो ओहने। झूठे फूस में कैला बाजते उ? कोन लड़की दिया बोलै छी कहू तऽ? आ छोड़ू ना यहाँ के अरे सुन ना, सुने ना, आ कहली वाह, अरे ओकरा से तो देखे में खराबे हो, उ बढ़िया तो उहे रहो, लेकिन तू जे कह तोर नसीब लेकिन बड़ बढ़िया हो। ओहो भैया, तू कथी के बात करी छ? कोन लड़की के बात करै छले बोलता? ये उ झूठे फूसे के बाजी अपना दुनू के अलग। सुनू ना, सुनू ना, कहि नहीं जाओ ना। छोड़ू अहाँ, कहू तऽ। ई है ना दोसरो कोई के पटे नहीं, अहाँ के नहीं कहने है? अहाँ। अरे बा, एकरा तो कह गई ओहि दिन हमरे से किनबल की सामान सब, बलू हमर भैया सब बाबू सब देख लेती ना तो हमरा पर खिंचते। हे अहाँ सन सन दुख होई ये। इहा सुनेला बाकी छले। मार सार के भन्य। तू हमरा एतेक दिन धोखा हमरा के तू नहि लागै छौ कन करक हम। ये मन साचे कहै छी, हम अपन कसम हम खा के कहै छी, हम अहाँके धोखा नहि दै छी, झूठ बजिया। तऽ उ भैया झूठ बोल के कथी बतेलक कहता? तू झूठ बोलै छ, धोखा दे छै ना, धोखा दे छै। ओ भगवान, हम आगे केना समझाउ कि हम धोखा नहि दै छी, सरासरी झूठ बजिया। अपना दोनों के अलग करे के लागी। उ कैला अलग कर देलक कहता? ओ भैया, हमरा साथे कोन जन्म के दुश्मन छो से हमरा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड में झगड़ा कराबी छ। सार, तोरा जोरे हमरा दुश्मनी ना, तोरा सिद्धांत के दुश्मनी हो ना, उ तोरा से बदला लगो, तोरा दुनू के झगड़ा लगावे के। साल सिद्धार्थ लड़को को ए बा गोल लग छो, केनो के मिला दा, कते भीड़ से। ए सुनो ना, सुनो ना। ओ भैया। कथी कहै छै, कथी ये मराम ना, कथी कहै छै जे बरू ओकरा लग कैला कहि देलो है ई बात जे बरू हमरा से भोज खाइ के चलो, तो हमरा कहते ना दू चार आ। अब तू कथी कहै छै हे अहाँ, मतलब अहाँ दिया कहिए कि ओकरा से बहुत खराब है अहाँ दिया कहू तऽ एते हम खराब छियै? उ कहिए। हम खराब, हम खराब छियै? हम जाइ चिल्ली फरियावा। यही झूठ बजेगा, कहले कैला कहलिए। कथी पेली कहता एना कह के? आज दिन के बाद ना तू अपन शकल हमरा नहीं दिखाई, बुझली ना? आज से तोर हमर ब्रेकअप, ब्रेकअप। माननीय, माननीय, सुनू ना, ई सब झूठ बोल लगा, अहाँ साथे अथी के लगा केना ओकरा हम समझैये आ इसकी सिद्धार्थ के साल हमरा जोले ओकरा कोन दुश्मन छले आ केना ई दुनू प्लान बना के साल हमर ब्रेकअप करा देलक।